एहि पाली एते नीक फूल फुलायल है ना। हाँ। पूरा एकदम कथी कहिए ओकरा, फूल में सुगंध हाँ, से वाला हाँ। है। एहि पाली के जे लगन हेतै ना, हाँ, ओहिमे ककरो से समझौता नहीं करे के है, कनका मोल भाव बढ़ाइए के, कहला कि अपना सब कते मेहनत लागल है। ये के 4 बाई तऽ पाइने पटा देलिए। आ सबसे बड़का बात, ओकरा रखवारी करे में कते समय बर्बाद भेल है, तो वो नहीं थोड़ी देबै। एहि पाली के लगन में तो चापि के लेबै पैसा। हाँ, तऽ आबऽ दियौ ने कहि के तऽ। ये मना हम तो हमर कतऽ जाइ छियै। देखै छियै। देखते रहू अहाँ, काम तो करल नहीं होय कोनो। देखू ना कोनो गहकी तकी हेतै ने तऽ एहने लेने आयब के। कहाँ केकरो देखै छियै भौजी? ये उहर देखू तऽ कोई गहकी अबे है। कहाँ? ए आय? फूल कला तोड़ै छियै? गर्लफ्रेंड के देबै तै ला। मारबै ने एक झापड़, गर्लफ्रेंड के देतै गर्लफ्रेंड के। आय हाँ भैया, हैं? ये लल गाड़ी भाड़ा भाड़ा केने छला? हाँ, उहे है। आ ई हो? अरे वो नहीं है, 6 गो जमा गाड़ी है ना। जमा 6 गो। फूल के खेत है वो, बुझलही? हाँ। तऽ कनि फूल के ऑर्डर दऽ देबै ना, जे होतै से लऽ कऽ चलि जायब। काल्हि खुमा बियाह है तऽ कथी? हाँ हाँ, काम तो क्लियर कऽ के चलऽ पड़तै। कना रे खेत में जेतै गाड़ी? खेत में नहीं जाते, कोई के आगा बढ़ा, कोई के आगा। सुन भैया, कहै छियै, हाँ। खेत में जे जाइ छै हाँ। तऽ तरकारी खेत में जाइ तऽ तरकारी कनि कम पैसा में भेटै है कि नहि? हाँ, तो हमरा मूर्ख समझै छै? हैं, गाड़ी भाड़ा कैली पूरा, डीजे बन्हेली, रथ बन्हेली, तऽ हमरा ओहि समय ठकि लेलक है? भगवान, इएह कहलियै कनि सोचि समझ के दाम लगैया, बेसी दाम नहि दिह। बैठ। तो नहि बेसी होशियार चनबन, जतबे छै ततबे बुझ। अच्छा ला, बैठ बैठ। खेत पर एली हम ओहि चलते ना जे सस्ता पड़तै। उएह कहि देलियै ग तोरा। के यह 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 रोक ना, यह रोक ना, रोक त जाइ छै मुखावा मारबो कान के जड़ि में ना। ला ना, उतर ना। ए ए, टिकटॉक वाली, फूल वाली कहाँ है? फूल वाली हमी छियै की? ए, अहाँ तऽ टिकटॉक वाली छी। नहीं, दुनू हम हम छियै। ए, दुनू के तऽ टिकटॉक बनाबै छलै भैया। नहीं नहीं, ली फोन राख। ओए। की चाहै छलै? टिकटॉक बनबै ए, छलै। किसान ज्ञाने गाछ होई। अच्छा। किसान जहिना रोपने है तहिना गाछो भेल। हाँ, नहीं बहुत नहीं, बढ़िया। बढ़िया भेलै एहि पाली। कथी लेबै? फूल लेबै? रे, हमरा छल शादी में, लड़का के शादी है, पूरा गाड़ी सजबऽ के है। हाँ। मरबा जे बनतै ने लड़की वाला, ओहो है ऑर्डर देने जे हमरा एरिया में फूल भेटै है तऽ कीन के लाबला, तऽ केना हे। देबै से कहू। देखो, आ ओहि जे सोमवार होते ना तऽ लड़कियों वाला से डिमांड आयल। सर तो बाइजे ले। कहलकै ते फूल और ल ला बेसी उड़ेते ओते ना। ए हाँ हाँ हाँ, तोरा याद नहि रहैया। नहीं तो बजबे कर, बजबे कर, ओते फूल दी। तऽ लिब ने, तऽ आउ ने, तऽ कते लेबै? क्विंटल के केना दै छियै से हाँ, कहू। पहले हिसाब किताब बराबर कर लिया। 1 क्विंटल चाही हमरा, केना है? क्विंटल के? हाँ। 1.5 लाख पड़ जेता मोटा मोटी। हैं? हाँ, 1.5 हाँ। लाख। क्विंटल में पड़बो करी मारे की। ए, कोन शोरूम छी खोलने या? खेत में आयल छी तऽ दाम मिला के लगेबै ना। तोरा मिलाइए के 5 सौ देली। पल्सर के दाम लगेने छी यहाँ 1.5 लाख। ए। ओ, 3 कलर के फूल देबा। 3 कलर के? हाँ। तऽ कते रुपैया लेबा, निठाई बात कर। हाँ। हम कहिए, हम कहिए। हाँ। हम एकदम एग्जैक्ट दाम लगबै छी, बुझलियै? कते? देखू, 1.5 लाख ही कहलक। हाँ। हम 1,45,000 कऽ दै छी। ए, मतलब अहाँ फूल रोपै छी, फूल फुलाइ है, दुनू प्राणी बैठ के खाइ है छी। घर वाली के है? भौजी जा, है। घर वाली हमर नहीं है? देवर है। भैया, तोरो नहीं। नहीं, कते जाइत रहै हम छा। देखने छै, अपने नेरी रहै है, बहु बनेरी रहै है, तऽ हमरा भेल उहे। ए, सत्ते बेसी रुहाने कोनो रहतै। तऽ कहू ने, लेबै? सुनो, 50,000 के देबै? कथी क्विंटल गे? हाँ। नहीं गे। बड़ बढ़िया दाम लगा देलक। चाइना में। नहीं नहीं, बड़ बढ़िया दाम लगा देलक। अहाँके दिअ के है कि नहीं दिअ के है, कहू। सुनो सुनो। लेट भऽ एक रहल लाख है। 15,000 देबै। 1,15,000? हाँ। हमरा कोनो कुत्ता कते है से? है भैया, छोड़ा, केला तू उलझे छा? यहन यहन कते फूल वाली भेटते। चल दोसरे ठाम चल। चलो। सुनू ना, सुनू ना। ए, चलो। सुनू ना ए, पहिले। बात मिला के कह। छोड़ भैया, चलो चलो चलो, बुझ सुनू ना गेलियै। पहिले नहीं एकटा बेचऽ के बात। मन है एकरा, चलो। सुनू ना। ई कैला बजै छै? मिला के देबै ना। कथी मिला देबै? में बालू मिलेबै? बालू थोड़ी, पैसा मिलेबै। के तनिका। पैसा में? 500 हजार रुपया के लागि केले एमहर ओमहर भटकबै? तऽ कते रुपैआ दू? दियौ ने, 1000 रुपया कम दऽ दो, लऽ जाउ ने। अरे, हम 50,000 तोकि देलियै तऽ ओही में लेबै की भाई? हैं? तू 50,000 कहै छह, हो 5,000 में एक गाड़ी दे, चल तू। ए, नहीं नहीं हम बात करै छी अहाँ से, कोन बाव घर से एतै 5,000 में एक गाड़ी फूल? तऽ हम कोनो नहि जानै छी काल्हि के लगन कसगर है से। हाँ। ए, ओहने लास्टे लगन है। लास्टे लगन, ओहिमे जरूरी पड़बे करतै फूल के। अखन कम कऽ देलियै, आब तऽ ओहो एको रुपया कम नहि करबै। आबू ने तैक यौ। हाँ बोलू ना। फूल के तऽ साइजे नहि बढ़ै छै। हम ओहि दिना कहली अहाँके खाद लऽ के आउ। हेलो। खादे नहि लऽ के अबै भाई छी। देबै तऽ साइज देबै तब। ए, हेलो। हाँ हाँ। हेलो हेलो। भैया। हाँ की बात? फूल के साइज बड़ा छोट है, बड़ बढ़िया है। साइज छोट है तऽ कथी भऽ गेलै? दाम पड़तै ने दाम। सर तो कैला बीच में इंटरफेयर करे छै, मर्डर कर देबो मर्डर। तू बिसरि जाइ छा। यौ हमरा लिए ले ने, बढ़िया फूल है। लिअ ने, कते लेबै कहू ना। आ हमरा जे है से 1 क्विंटल के कुंटल काम। चाही, कुंटल। 1 क्विंटल चाही। हाँ, देखियौ कार सजेबै, हाँ। मारुति सजेबै, हाँ। मरबा सजेबै, हाँ। जम्मे कुछ जते बराती रहते सबके माला पहिरे। देखियो एहि एरिया में हाँ। अगर कोई फूल के बागान अगर रखने होते हाँ। आ रेट वाला गप होते हाँ। तो हमरा से सबसे सस्ता हमरा हाँ। लगे। ये तब तो मन में मन मिल गया, दिल से दिल मिल गया। हमरा भैया के वही दर लऽ के एली गई जा। हाँ बहुत बढ़िया के। हाँ, हमरा कते मालूम रुपया? छल। कते रुपया? ए, कुंटल लेबै? हाँ, एक क्विंटल। एक कुंटल। एक कुंटल। तऽ एना करू ने, हमर रेट तऽ सबसे कम रहे, मात्र 2 लाख। हाँ 2 लाख। आ, 2 लाख कर दियौ अहाँके ने। सस्ता बुझाइया? आँय। 2 लाख सस्ता बुझाइ? ओ तऽ रे अखिनते छलिया बात कइने तऽ हमरा 1 लाख पर फाइनल छल। हाँ। हाँ। एक मुँह लाख। तोहर बड़ चिकन है। एक चौवन्नी लाख। बेसी नहि, चौवन्नी। निकल। हाँ, निकलो खेत से, निकलो। 1 लाख में फूल बेच, निकलो। फूल ले लाबिया। कथी भेलै भैया हौ? जे कनि बतिया वाला ना। हे, भगले, भगले, भगले। भैया हौ, ए, चल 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 भैया। कहीं की खेत में चलाबे खुनिया बुझाइ भैया हौ। खुनिया। चल चल। हे से ले तऽ कुंटल आबे 1 लाख रुपया देला। आँ यौ, केहन केहन आदमी चलाबै छै, एते खाद पानि लागै छै, कनिये विचार नहि छै एकरा आरके। सपना देखैया बड़का एक बाप के लाख। बेटा छी आ कोइ जेबी में नहि देतै रुपया नहीं है, फूल ले चल अबिया। चलू। चलू। चल तू घबराइ छा, ओहि से बढ़िया बगान में ल चलै छियै। बैठ। अरे, ओए, उतर तो तो। तोरा चक्कर में हम पूरा चौड़ी घूमि लेली। आब तो कोन बढ़िया देखेबे? 5 लाख वाला देखेबे? चट्टा कहीं के कते बढ़िया छलै 1,15,000 में भेल तऽ बीच में, बीच में ये वो सस्ता भेटै, ओकरा सबके मेहनत नहीं लगे। हमरा लागल गो सस्ता होतै। तोरा लगबे करे होता तो हमरा दौड़ो ने, तोहर बाप के कर्जा खैने छियै। चल ना तोरा ल जाइ छियै ने हम। कत्ता हमरा कतौ नहीं जाके, चल पुरन केला। आँय। चल पुरन केला चल। रुक चाबी निकाल दा। निकाल दा, अब बदले दे त चरसा नापि लेबो हम। अच्छा जल्दी लगाओ ना। चल। ए, नमस्कार नमस्कार। नमस्कार भाईजी। अहाँ बहुत बड़का काम करै छी, फूल रोपै छी, फूल बेचै छी। से तऽ बुझल बात है हमरा। पानी पटबै छी टाइम टाइम। सर फेर तो बतबे त चरसा नापि चलो, लेबो। हमरा सबके लेट होय घरे। सुन ना, सुन आ ऑर्डर ल लिअ ना, काल्हि कथी खुमा के भोरे भोर बोरा लऽ कऽ पठा देबै। एक कथी के क्विंटल ऑर्डर? 1 क्विंटल फूल के। 1 क्विंटल फूल? ए तऽ ठीक है, भोरे एबै ना। हाँ। तऽ एना करू ना, 2.5 लाख रुपए भेज देब। दाम तऽ कहने छलियै। हे कते कहने छलियै? 1,15,000 कहने छलियै। हे हे हमरा इज्जत 1,15,000 में कथी आबै है? आँय, 1,15,000 का 1,45,000 कहने छलियै ना। हाँ, 45,000 45 कहने छलियै, 1,45,000। 2,60,000। नहीं नहीं ना, 5 लाख नबका पलटो। शुरू में कहने छलै उहे। हे हमरा 50 किलो दऽ दिअ। एली ना अपन औकात पर। आँय, हमरा सबके मेहनत नहीं लागे है, मेहनत बुझू, बुझलियै? अहाँके तऽ मिला के हम कहलियै। हाँ, अहाँ एहन मिलनसार आदमी दुनिया में कतौ नहीं भेटतै। आ हे देखलियै हम ओकरा ना दमकल लऽ कऽ पटबै छलै। ठोठ हम चाबि देबौ तोरा, तो पहिले घरे चल। सुन। हाँ। ठीक है, हम पहले जे दाम कहने छी 1,15,000 ओही में देब, लेकिन हाँ ककरो भी मेहनत के काम के अहाँ वैल्यू करू, बुझलियै? हम वैल्यू करै छियै। अहाँ जेना कहलियै ने 1,15 में, तऽ हम 1 क्विंटल लऽ लेबै। हो तऽ 1 क्विंटल 2 क्विंटल जते लेके ले लेबै ओही भाव में देब, चिंता नहीं करू। भोर में अबिह। हो तऽ हम भोरे आबि जेबै, काल्हे बियाह है की? तऽ भोरे आबि ई रह। हाँ। हेतै हम 6 बजे आयब। वो तऽ अभी लेट भऽ गेल, हम सब जाइ चल छी। हेतै। भोरे चलि आयब। बाय बाय बाय। कहलियै भैया हाँ। फूल तऽ भइए गेला। हाँ। कहलियै एक ठिमा औरो जे ट्राई कऽ लेती। ओ सो ट्राई करै छै, ट्राई करै छै। आइ रे तोरा या चक्कर में हम बेईमान भऽ जाय, बेइज्जती नहीं भऽ जाय हम एकरा लगमे। तऽ कथी भऽ गेलै भैया? चल चल तोरा बाइक चलबा के जिंदगी भर तक तो बाइके चलबैत रह।